जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब ठीक। हमहूँ ठीक छी। तऽ अहाँ सब गोटाके फेरसँ स्वागत कऽ रहल छी हमरा अपन नवका ब्लॉगमे। तऽ अहाँ सबके आशा करै छी अहाँ सब पहिलेवला ब्लॉग देख लेलियै जे कि हमसब गाम पहुँच गेल छी। तऽ ई दोसर ब्लॉग अछि जे कि गाम पहुँचलाके बाद एतऽ देखियौ हमर भाइजियो आबि गेल छलथि। बड़का भाइजी आइ पहुँचलथि, हमसब काल्हिए पहुँच गेल छलहुँ आओर ई आइ पहुँचलथि। तऽ एतऽ बाजारसँ आयल छलै लिट्टी भुज्जा चॉप कचरी ई सब सब आदमी खा रहल छथि। आओर ई वीडियो हमर बौआ बना रहल छलै। तऽ ई रातिका वीडियो अछि, इम्हर हमसब खेनाइ बनबै छलहुँ आओर इम्हर ई सब नाश्ता कऽ रहल छलथि। आब देखियौ ई भऽ गेल अगिला दिन भोर। भोर भेलाके बाद एतऽ दीदी चाय बना रहल अछि। काल्हि हम बनबै छलियै, आइ दीदी बनबै छै। आइ हम सुतले छलियै। दोसर बेर चाय बनि रहल छै। आ तऽ देखियौ ई कथी छै, अहाँ सब बताउ जल्दी जल्दी कमेंट्समे, जल्दी जल्दी कमेंट्समे बताउ जे अहाँ सब चिन्ह गेलियै तऽ ई की छियै। अच्छा देखियौ देखियौ केहन लागै छै। तऽ देख सकै छियै हमर दीदी बहुत बनि कऽ बैसल छै। आइ छियै मेहंदी आओर हल्दी, जेकि अपनो मिथिलामे आब हेबऽ लागल हँ। ताहि दुआरे हमसब तू चमका रहल छै। हमरा चमकबै की जरूरत, ओ चमकबै छै। मिथिला तऽ देखै जाइ जाइयो ई सब केना आम खाइ जाइ छै। गे पेटमे जहन दर्द करतौ ने तहन पता चल। अपनो खाइ छियै, ओकरो सबके खुआबै छियै। केहन लगै छौ आम गे? हाँ, खट्टा छै कि मीठ? हमर मम्मी हल्दी और मेहंदी के जाय के लेल तैयारी कऽ रहल छै, तैयारो भऽ रहल छै। एखन तऽ सिर्फ जाय लए तैयार भऽ रहल छियै, ओतऽ जाकऽ फेरसँ तैयार हेबै। वाह, केहन लागि रहल छी? केहन लगै छै बता? नीक। नीक लगै छै। पथार देखी, मेकअप के पथार। बौआ देखियौ, आब हमसब जा रहल छियै मेहंदीमे। मेहंदी वाला ड्रेस सब नहि छियै, हल्दी मेहंदी वाला। ओतऽ जाकऽ तैयार हेबै। देखियौ केहन लगै छियै, अहाँ सब जरूर बतायब। हम दुनू बहिन ताहि दुआरे ओना सुन्दर लागि रहल छै। आओर देखियौ बच्चा सब एतऽ आबि गेल छै ऑटो, आब जा रहल छी। देखियौ अहाँ सबके देखा रहल छी केहन रिक्शा पर, पीछो में एगो रिक्शा रहै छै। केहन जोगाड़ देखियौ, फटफटिया जोगाड़। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कहाँ छै? हाँ हवा देखियौ मुनगा, कते मुनगा छै देख सकै छियै गाछमे। हैया देखियौ केरा, कटहर कहाँ देखाइ हमरा? हाँ हवा दोगमे देखियौ कटहर, देखियौ कते सुन्दर छै। ई सबटा हमर ननैदे के छियै। ई हमर दीदी छथिन ननैद, आ हिनके बियाह छियै ई एखन हमरा सबके। गाछे गाछ बड़ल कटा गेलै, जलेबी कटा गेलै। बम्बई छै ओतऽ। कथी? बम्बई गाछ होगा छै। फड़ल है? हाँ, आउ इम्हर आउ। वाह, भूता में छियो। देखियो सही में देखियो आम खसलो छै। हम बाड़ी घुमि रहल छियै, बहुत नीक छै, बहुत वीडियो बनि जायत। एहन एहन बाड़ी रहए तऽ मस्तमे। देखियौ देखियौ, डांस डांस करै छथिन गाछीमे डांस। देखियौ ई देख सकै छियै कनिया छथिन। हाय कनिया, कनिया, ई कनिया छथिन। मुँह नहि देखाय, मुँह तैयार भऽ कऽ। हिनके छियनि बियाह। आओर लीची देखबै छी अहाँ सबके। देखियौ देखियौ कते लीची सब फड़ल छै, देख सकै छी छोटका छोटका लीची फड़ल छै। आओर जते दूर देखै छियनि ई सबटा हमर ननैदेके छियनि। हमसब घुमै लए आयल छी। बियाह भऽ वाली से पहिले ई सब मेहंदी लगा लेलकै या। देखो सभी, ई हमर भगिनी छथिन। हेलो बोल, हेलो। हाँ, आ ई हमर बेटी, आ हमर ई बेटो नाम लिखा के आबि गेलै। काका गर्लफ्रेंड के नाम चुरा। देखियौ समधिन समधिन छथिन ई दुनू। हमर दीदी देखियौ अंगूर खुआबै छथिन हमरा सबके, बाबूजी सबके अंगूर खुआबै। हाँ, एखने हमर दीदी तैयार हेथिन एकदम। आ ई हमर एगो भगिनी, ई देखियौ हमर भागिन छथिन, ई हमर नन्दोइ छथिन आओर ई हुन हमर ननद के सास, ई हमर माँ छथिन, ई हमर दीदी, पानि पीबै छै एक लोटा अंगूर। एकदमसँ तैयारी भऽ गेल छै मेहंदी हल्दी का, एखन तक भेलैया नहि। देखियौ बरियाती के दै लए जनउ कते सुन्दर छै, लाल और पियर। बरियाती के देथिन ये पैकेट बनते, पैकेट में जे देल जाइ छै ने, पैकेट बन। बहुत सुन्दर। पहिले तऽ गाममे वएह साइकिले वाला से होइ छलैया, हमरो सबके साइकिले वाला से। देखियौ हमर ननैद मेहंदी लगा लेलखिन हँ आ भाउज सबके ओहिना छोड़ि देलखिन। इएह होइ छै ननैद। पहिले लगा लेलखिन हँ दौड़ दौड़ कऽ, हमसब बादमे लगेबै। ई सब बना रहल छै बरियाती लए, तऽ बरियाती के स्वागत करै लए तीनू बहिन आयल छै। आ स्तुति भर देखी ने गे, हेलो। इएह छथिन दुल्हन, तऽ मेहंदीके लेल तैयार भऽ गेल छथिन। एतऽ हमहूँ सब मेहंदीके लेल तैयार भऽ कऽ आबि गेलहुँ आओर एतऽ मेहंदी लगबैके, मेहंदी लगेनाइ हमसब तऽ लगा नहि रहल छियै, लेकिन एतऽ फोटो शूट भऽ रहल छलै, तऽ बस कुप्पी पकड़ि पकड़ि कऽ एखन सब बैसल छलै। हुनकर सब मेहंदी सब बेकार कऽ देलकै, लेकिन एखन नहि बुझियौ, ई सब तऽ रातिमे मेहंदी लगेलखिन। बस एतऽ फोटो शूट डांस ई सब भेलै, तऽ एहि दुआरे आइ काल्हि फोटो शूट तऽ बहुत भऽ रहल छै, ई भेनाइ अनिवार्य रहै छै, तऽ ओहि दुआरे। तऽ देखियौ कते सुन्दर लागि रहल छथिन, हिनके शादी छलनि, बियाह छियनि। आओर हमहूँ सब एतऽ बस कुप्पी पकड़ि पकड़ि कऽ बैसल छियै। बहुत मजा एलै। अहाँ सब बस वीडियोमे देखैत रहियौ जे कते मजा एतऽ। हम एतुका आवाज नहि दऽ सकै छी, तऽ किएकि एतऽ बैकग्राउंडमे गाना चलि रहल छलै, तऽ ओहि दुआरे। तऽ बहुत मजा एलै, यदि आवाज दैतहुँ तऽ आओर सुन्दर लगितै। तऽ एतऽ देखियौ सजावट, ई सजावट बहुत नीक, एतऽ सजावटो बहुत नीक भेल छलै। आओर एकर बाद भऽ गेलै फोटोशूट, तऽ अपनो मोबाइलमे हम करबै छलहुँ, तऽ वएह बाजि रहल छलियैए। ई छियै छियनि अथीके दोस्त छथिन जे दुल्हन छथिन हुनकर, आओर पड़ोसियो छथिन, आओर इहो छथिन एगो। ई सब तैयार छलखिन हँ, तऽ कहलियनि हँ, तऽ सब बजा रहल छलखिन हँ जे आबि जाइए जाउ अहाँ सब अथीके मेहन्दीमे। तऽ कहलियनि एड्रेस दऽ दियौन, सब आबि जेतै, तऽ एड्रेसो दऽ देने छलखिन हँ सचमे। आओर एतऽ देखियौ हम आओर दीदी केहन लागि रहल छी से जरूर बतायब। आओर देखियौ तैयार भऽ कऽ, तैयार सही ओहिमे दीदीए लेट केलकै, हम कनि 5 मिनट पहिलेओ तैयार भऽ गेल छलियै, लेकिन दीदी 5 मिनट बाद तैयार भेलै। आओर ई दुल्हन देखियौ हाइ कऽ रहल छथिन। आओर बहुत लोक आयल छलखिन हँ, बहुत लोक, ओहि गाँवमे बहुत लोको छै, तऽ ओहि दुआरे। आओर एतऽ देखियौ हम दुनू बहिन पहिले मेहन्दी, फेर भेलै जे फोटो शूट करबैके लेल दुनू जोड़ा जोड़ामे एतै, तऽ एतऽ इहो आबि गेल छथि। इहो हरियर कुर्ता पहिरने छलथि, तऽ बहुत सुन्दर लागि रहल छलखिन हँ। आओर हमहूँ तऽ एतऽ फेरसँ हम दुनू आदमी एनाहिए कुप्पी पकड़ि पकड़ि कऽ लगायल, तऽ मेहन्दी अबै नहि यऽ, तऽ एना कुप्पी पकड़ि पकड़ि कऽ पहिले फोटो शूट वीडियो बनेलहुँ। तऽ एतुका बाद फेर एतऽ देखियौ डांस करै लए दुल्हन उठि गेलखिन, आओर बहुत सारा एतऽ डांस भेलै, बहुत गीत नीक सुन्दर सुन्दर। आओर हमर बेटी सबके तऽ बहुत नीक डांस अबै छै, तऽ सब केलकै, मतलब सब बुझियौ एतऽ ने जते लोक छलै सब बहुत इन्जॉय केलकै। आओर पूरे अङ्गना, अङ्गनो हिनकर बड़का टाके छलनि, पूरे अङ्गनामे लोक भरल छलैए आओर डांस कऽ रहल छलै, मतलब सब देखै छलैए आओर बहुत से लोक डांसो करै, सब डांस केलखिन। अहाँ सब बस देखैत रहियौ वीडियो आगू तक, बहुत से लोक एतऽ डांस तांस भऽ रहल अछि। हम सोचलहुँ जे हमहूँ सब ककरो मोबाइल पकड़ा देलियै, कहलियै वीडियो बनबै जाइ जो। आओर हमहूँ सब एतऽ हमसब गीत डिसाइड कऽ रहल छियै जे कोन गीत पर डांस करू, कोन गीत पर। एगो मतलब कखनो कखनो एहन हैत ने जे कोनो गीत यदि याद करऽ लगबै ने तऽ मतलब पेटमे रहत, मुँहमे एबे नहि करत, तऽ वएह भऽ रहल छलै। हमरा सबके यादे नहि आबि रहल छलै जे कोन गीत छै, कोन गीत छै, लेकिन फेर जाकऽ फेर गीत एलै। आओर देखियौ कनि मनि ठुमका हमहूँ सब लगाए लेलहुँ, किएकि सब सब लगबै छलैए तऽ रहल थोड़ी ने जाइ छै, तऽ हमहूँ सब ठाढ़े ठाढ़े जरूर लगा लेलहुँ कनि मनि। ई हमर बेटी, ई हमर भगिनी, सब आदमी बहुत नीकसँ अपन। आओर हमर माथपर सँ पल्लू फटाफट गिर जाइ छलै, ओतऽ हमर भैंसुर सब छलै, तऽ केना हम डांस कऽ सकै छलहुँ, ताहि दुआरे नहि केलहुँ। आओर एतऽ देखियौ एतऽ सब कतेक लोक छै, अहाँ सब देख सकै छियै। आइ काल्हि मतलब ई ने गाँवो सबमे पहिले एते एन्जॉय नहि होइ छलै हल्दी मेहन्दी सबमे, लेकिन आब सब बुझऽ लगलै। आ मतलब कते लोकके नहियो नीक लगतनि जे ई अपन कल्चर नहि छियै, लेकिन खुशी जतबैके लेल आब नीक भऽ गेलैए जे एक दिन पहिलैएसँ बहुत खुशी, मतलब नहि तऽ चुपे चुपे लोक मेहन्दी लगा लै छलै। हमर सबके टाइममे तऽ बिल्कुल नहि छलै मेहन्दी मेहन्दी हल्दीके, मतलब एना डांस तऽ मतलब 2011 13मे हमर शादी भेल अछि, 11मे हमर बियाह भेल अछि, लेकिन 11 तक मतलब बिल्कुल नहि छलैए जे मेहन्दी लगेनाइ हल्दी लगेनाइ, लेकिन आब बहुत लोक सब करऽ लागल, तऽ एन्जॉय करै छै लोक, ई कोनो खराब बात नहि छै, तऽ ओहि दुआरे। तऽ देखियौ तऽ हम आओर दीदियो सब कनि कैमरा पकड़ि कऽ, ई सब देखियौ कते डांस कऽ रहल छथिन। आ ताहिमे ई हमर ननैद छलखिन हँ, सब हमर भाय बहिन मिल गेल छलखिन, एते डांस करै छलखिन, सब देखैत छलै। आ एतऽ देखियौ फेर हल्दीके लेल फटाफट हमसब दौड़ कऽ गेलहुँ आओर सबटा कपड़ा चेंज कऽ कऽ सब गोटा आबि गेलहुँ, किएकि हल्दी होइवला छलै। पहिले मेहन्दीके भेलै शूट, फेर हल्दीके भेलै। तऽ एतऽ देखियौ हमर बेटा आओर हमर भगिनी दुनू आदमी केहन फोटो शूट करबेलखिन हँ, एते सुन्दर। आओर बौओ बहुत सुन्दर लागि रहल छलै कुर्तामे। आओर हल्दियोके देखियौ कते सुन्दर सुन्दर पोज दऽ दऽ कऽ फोटो शूट भेलै। जादातर ई हल्दी आओर मेहन्दी होइ नहि छै, लेकिन हल्दी मेहन्दी ने बस फोटो शूट करबैके लेल लोक करै छै आओर कनि एन्जॉय करैके लेल, तऽ हमरा नीक लगैए, कोनो ओहिमे खराब बात नहि छै। तऽ एतऽ देखियौ सब हाथमे हल्दी लगा लगाके आओर एतऽ फोटो शूट कऽ रहल जाइ जाइ छथिन। एतऽ एहिमे हमहूँ छलियै, दीदियो छलै, बच्चो सब छलै, सब आदमी। तऽ एतऽ फोटो शूट ई हाथमे हल्दी लगाके, ई हल्दियो नहि छियै, मतलब लोक नहि कहै छै चन्दन, चन्दन छियै ई, पीला चन्दन जे होइए, हल्दी नहि पिसाइ तिसाइ छै, हिनका सबके तऽ नहि लगै छै। कतेक गाँवमे ई होइ छै जे उपटन लगै छै, कतेक गाँवमे नहि लगै छै। जेनाकि हमरा सब गाँवमे उपटन नहि लगै छै आओर हमर सासुरमे उपटन लगै छै। तऽ अहाँ सब बतायब जे किनका किनका ओतऽ उपटन लगैए आओर किनका किनका ओतऽ नहि लगैए। आओर एतऽ देखियौ खूब खूब मस्ती भेलै लेकिन एक दिन पहिले। आओर हमसब ने बुझल अइ 12 बजे रातिमे हमसब घर, 12:30 12:45 बजे हमसब घर गेलियै, कियाकि लगेमे घर छै तऽ एकर तऽ कनि फायदा उठायल जाय ओहि दुआरे। तऽ हमहूँ सब मेहन्दी तेहन्दी लगाकऽ, आओर जे दुल्हन छलखिन ओ तऽ बुझियौ हमसब चलि गेलियै 12:30 बजे, ओकर बाद मेहन्दी लगेलखिन, कहै छलखिन हँ बिसरि नहि जायब। एतऽ देखियौ हम आओर दीदी बिल्कुल देखियौ हमर गालमे सबके सब इएह हल्दी लगा लगाकऽ लेकिन फोटोशूट सब करबेलहुँ। आओर एकर बाद हमसब चलि गेलहुँ खाना खाइ लए। आओर देखियौ एतऽ खेनाइ खा रहल छी तऽ ई हमर ननैद छथिन, तऽ कनि हँसी मजाक ननैद सब सङ्गे भेलै। तऽ अहाँ सबके केहन लागल ई वीडियो से जरूर बतायब, आओर आगेके वीडियो हम नेक्स्ट भी मतलब पोस्ट करब। इहो वीडियो बहुत लम्बा भऽ गेल अछि, लेकिन आशा करै छी अहाँ सबके नीक लागल हैत, नीकसँ देखब, कियाकि एहिमे हल्दी मेहन्दी आओर घरसँ एनाइ ओतऽ देखनाइ सब किछु छलै, ओहि दुआरे कनि नमहर वीडियो भऽ गेल अछि। लेकिन आगे हम फेरसँ आओर वीडियो अछि, आओर एक बियाहक वीडियो हैत तऽ ओ जरूर हम, आओर खान पीनके वीडियो, खान पीनमे की सब जाइ छै, तऽ नेक्स्टमे हम शेयर करब। आओर यदि नीक लागल हुए तऽ अहाँ सब सबगोटा एक बेर लाइक कऽ दियौ, कमेंट्स कऽ देबै आओर शेयर कऽ देबै। आ यदि यूट्यूबपर देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ लेब, आओर फेसबुकपर देख रहल छी तऽ फॉलो कऽ देबै। तऽ बस एतऽ देखियौ हमर बेटी सब खाना खा रहल अछि। खेनाइ खेलाके बाद ई सब तऽ घर चलि गेलै, आओर हमसब रुकि गेलियै मेहन्दी लगबै लए। मेहन्दी लगेलाके बाद हमहूँ सब आब घर जा रहल छी। तऽ चलू ई वीडियोके आब एतहि समाप्त करै छी। जय मिथिला, जय मैथिली।